जी जी। हमर गाम गनौल भेलै, हमर जिला भागलपुर भेल, आ हमर नानी गाम मधुबनी, शाहपुर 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 मधुबनी में एकटा सरहद शाहपुर छै, वहाँ हमर नानी गाम भेल। एहि लेल हम अंगिको बाजै छी आ मैथिलो बाजै छी, आ दिल्ली में रहै के कारण हिन्दियो नीक बाजि लै छी, लेकिन तनी तनी सब में सब मिक्स भए जाइ छै। एहि लेल अहाँ सबसँ हम त्रुटि चाहबै, चूँकि भागलपुर जे क्षेत्र में हम हमर घर छै ओ मिथिलांचल में ही आबै छै। हाँ। तऽ हँ छै ने, तऽ कनि कनि अंगिको के, तनी तनी अंगिका के भी अंश आबि जाइ छै, तनी तनी मिथिला के भी अंश आबि जाइ छै। तऽ अहाँ सबसँ सबसँ पहिले हम माफी चाहबै कि मिथिला बाजै में तनी त्रुटि हमरा होइया, तऽ अहाँ सब क्षमा करबै। भाईजी देखो, मिथिला के जे छै ने, मतलब अंगिका और ओकर अथी बोलिए छियै और ऑलमोस्ट सबटा सेमे छै, ठीक छै। ओ जे आदमी मैथिली समझै छथिन हुनका अंगिका या ई सब समझै में दिक्कत नहि हेतै। तऽ भाईजी हम जानऽ चाहै छियै कि अखन अहाँ दिल्ली में रहै छियै, ठीक छै, और अहाँके एकटा जर्नी जे अहाँ जे स्टार्ट करलियै एज ए सिंगर, ओकर शुरुआत कतऽ से भेल छै भाईजी? ओकर शुरुआत कहिया अहाँ बुझलियै कि हमरा ई लाइन में जेबाक छै, तऽ शुरुआत केना भेल छै भाईजी? कनि हम अहाँ से चाहै छियै स्टार्टिंग में। जी जी। तऽ एक्चुअली हमर गाम के बगल में एक कार्यक्रम भऽ रहल रहै बहुत दिन पहले। हम उस समय छोट रहियै, बहुत छोट रहियै, तऽ उस समय एक कलाकार आयल रहथिन। हुनकर गाना बहुत नीक लागलै सबके, हमरा इलाका के सब लोग के नीक लागलै ओ गाना, बहुत नीक लागलै। हमर माँ भी उस समय ओ कार्यक्रम देखे रहथिन, तऽ हुनका मन में ई बात पता नहि की एलै हुनका मन में, ओ तऽ हुनिये जाने, लेकिन जब घर एलियै हमसब तऽ सब लोग कनैत कनैत एलै वहां से, चूँकि गाना में बहुत असर रहै, बहुत असर रहै गाना में। तऽ हमर माँ बोललखिन कि हिनकर माँ जब देखते होते गाना, जब बेटा के गैते हुए, हिनकर माँ कितना खुश होते होते, तऽ ई बात हमरा अंदर में समा गेल कि माँ हमर ई बात बोललखिन। आ ओकर बाद माँ से हमरा बात नहि हुए पड़लै, माँ से आखिरी बातचीत यही रहै, ओकर बाद माँ हमर गुजरि गेल। हाँ, तऽ ओकर बाद माँ हमर चलि गेलखिन। आ बस मन में हमरा ई एलै कि कहीं हमर माँ के यही इशारा तऽ नहि छै, आ बस इएह सोच लियौ कि ओकर बाद हारमोनियम हमर माँ बनि गेलै, आ हारमोनियम के सहारा से हम जी रहल छी, हारमोनियम के आंचल में अपन छाँव ढूंढि रहल छी। हारमोनियम के कारण आइ अहाँ सब रंग नीक नीक भाय, एतबे माँ एतबे बाप सब मिल गेलै हमरा, तऽ वहीं से हमरा प्रेरणा माँ से मिलल छै। एहि लेल हम ई चीज के संगीत के माँ समझ के करै छी। आ खास कऽ के मिथिलांचल से हमरा एहि लेल भी ज्यादा सरोकार अछि कि हमर माँ वहीं के, तऽ मातृक जब वहां भेल तऽ फिर दिक्कत की। तऽ भाईजी एकटा चीज अहाँ जेना कहलियै कि अहाँके माँ के ओ जाइत जाइत इशारा इएह छलै कि बेटा सिंगर बने, और हुनको नहि पता छलै, नहि अहाँके पता छलै कि हुनकर ओ जिंदगी के लास्ट क्षण छलै, और ओहि चीज पर अहाँ एकटा इशारा के समझैत अपन रास्ता चुनलियै। ओ इशारा जे छै पूरा दुनिया देखलकै तखन जहन कोविड के फर्स्ट वेव एलै, और धीरज भाईजी राति के 9 बजे डेली लाइव अबै छलखिन, और पूरा मतलब पूरा भारतवर्ष, कियाकि अहाँ सिर्फ एकटा क्षेत्रीय सिंगर नहि छियै, कियाकि अहाँके बारे में बहुत चीज एखन हम बतेबै पूरा मिथिलावासी के। अहाँ ऑलरेडी एकटा हिंदुस्तान के रिप्रेजेंट करै छियै, हिंदुस्तान के एहन कोनो कोना नहि छै, कोनो एहन राज्य नहि छै जतऽ भाईजी प्रोग्राम भाईजी के नहि भेल छै। तऽ हमरा पता यऽ। तऽ भाईजी ओना जे ओ जे एतेक ज्यादा मतलब अहाँ जे कंटिन्यू राति के 9 बजे एनाइ, ठीक छै, और लोक के जोड़नाइ, भाईजी ओहि कॉन्सेप्ट में की छलै कि डेली राति के 9 बजे वाला ओ कॉन्सेप्ट भाईजी अहाँ केना माइंड में आयल? कियाकि उएह हमहूँ अखन फॉलो कऽ रहल छी ऑलमोस्ट। हाँ जी जी। चलिए अहाँके हम बतबै छी, ई कोरोना आबै के लगभग 2 साल पहले से, कोरोना आवे के 2 साल या 2.5 साल, 2 साल पहले से सोच लिया, हाँ 2 साल पहले से, हम लगभग 2 साल पहले हम लाइव डेली 9 बजे रात के लाइव आबि रहल छी। तो ओकर पहले से, कोरोना के पहले से, मतलब तो 9 बजे 4 साल, ऑलमोस्ट 4 साल, लगभग 5 साल से हम लाइव आबि रहल छी। 5 साल से, लगभग 5 साल से हम डेली 9 बजे रात से लाइव आबै छियै। तऽ तखनो लाइव के तऽ आब घर में हम बैस गेलियै, है ना। आ पहला दिन जब लॉकडाउन लागलै, पहला दिन जब ई भेलै कि नहि आब लॉकडाउन आए, घर से निकलना नहि छै ककरो, कोनो लोक के, तऽ पहला दिन तऽ हमरा अहाँ सबके लागलै कि आइए भर के लॉकडाउन छिकै। हाँ, नहि जनता कर्फ्यू लागल छलै पहिलुक दिन। हाँ जी, तऽ पहिला दिन तऽ जनता कर्फ्यू लागल रहै, तऽ हमरा सबके लागल कि आइए भर छै। तऽ हम ओहि दिन ई ठानलियै कि आइ हमर सबके ऑडियंस जे हमरा इतना स्नेह देलकै, जकरा बदौलत हम जी रहल छियै, जिनका गाना सुनाय कऽ हमर रोजी रोटी चलि रहल छै, हमर संस्कार बनल छै, हुनका सबके आइ बोर नहि हुए देना छै। पहिला दिन हम ई सोचलियै। तऽ हम कंटिन्यू 4-5 घंटा लगभग लाइव आबि गेलियै। सुबह 10 बजे से अइते रहलियै, दिन भर लाइव गाइते रहलियै गाना। आ ओहि समय जी, तऽ ओहि समय हमरा साथ कोनो तबला प्लेयर भी नहि, कोइ कुछ नहि रहै हमरा साथ। तऽ हम इएह सोचलियै कि हमर ऑडियंस सब घर में बोर नहि हुए, एहि लेल हम जितना ज्यादा से ज्यादा हुए हम लाइव आबो ऑडियंस के घर में। ओकर बाद जब पूरा संपूर्ण लॉकडाउन लागि गेलै तऽ हम इएह सोचलियै कि हमर ऑडियंस सब घर में बैठैत बैठैत बोर हो जेथिन, तऽ हम लाइव आबै छियै। पूरा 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 समय देलियै हम जी भर के, आ वही कारण भेलै कि अहाँके बीच में हम अभी बैसल छी। बिल्कुल भाईजी, कियाकि हम तऽ बहुत बहुत धन्यवाद दू शख्स के कहबै जे ई मुमकिन भऽ पेलै कि धीरज भाईजी हमर शो पर एलखिन। एकटा राधे भाई जे मिथिला के बहुत प्रसिद्ध मंच उद्घोषक छथिन, और दोसर प्रभात मिश्रा जी जे मतलब पूरा मैनेज करलखिन ई पूरा। तऽ भाईजी हम दुनू गोटा के मतलब एक thank you कहि के शो के। भाई शिवरात्रि अबै वाला छै, तऽ हम चाहै छियै कि एकटा मिथिला मे आयल छी अपना सब, ऑलमोस्ट मिथिले मे छियै, कियाकि पूरा मिथिलावासी देख रहल छथिन, एकटा मैथिली शिव भजन के साथ अपन लाइव के स्टार्ट भऽ जाय, ओकर बहुत सारा गपशप करबाक छै भाईजी। जी जी जी, तऽ हम एक गाना आइ यूट्यूब पर सेहो अपलोड करने छी, केने छी आइ, मिथिला मैथिली भजन, शिव विवाह भजन। महादेव जी रुसल छथिन खीर के थाली पर। हमरा सबके मिथिलांचल में तऽ ई रिवाज छै कि दूल्हा के शादी के सुबह सुबह दूल्हा के आगा में खीर के थाली राखे छै, दूल्हा रुस जाइ छै। अहाँ सब जानते हेबै। अहाँके बियाह भेल छै कि नहि भैया? नहि भेल छै भाईजी, 27 साल एज। तऽ अहाँके बियाह होतै तऽ अहाँ देख लेबै कि अहाँके आगाँ खीर के थाली राखल रहतै, अहाँ रुसि जेबै, अहाँ सबके घर से सिखा के भेजतै, आ रुसला के बाद अहाँके सरहद साली जे जे वहाँ के लोग छै सब मजाक में जे रिश्ता में आबै छै ओ सब अहाँके गछतै, कोइ अंगूठी, कोइ सिकरी, कोइ कुछ कोइ कुछ। अहाँ नहि मानबै, जे अहाँके लागतै कि नहि ई लेला के बाद हम मानि जेबै, तब अहाँ खीर के थाली खेबै। वही रस्म महादेव जी के साथ भी हो रहल छै। तऽ महादेव जी भी आइ खीर के थाली के सामना में रुसल छथिन आ सखिया सब हुनका मना रहल छथिन। हम अहाँके सुना रहल छी। बाबा किए रुसल छी आपन ससुरार में, खीर परोसल तार में। बाबा किए रुसल छी आपन ससुरार में, खीर परोसल तार में। जल्दी करियो ने जलपान अहाँ के त्रिशूल देबै दान। जल्दी करियो ने जलपान अहाँ के त्रिशूल देबै दान। बाबा किए रुसल छी हो, बाबा किए रुसल छी आपन ससुरार में, खीर परोसल थार में। बाबा किए रुसल छी आपन ससुरार में, खीर परोसल थार में। त्रिशूल के बाद भी महादेव नहीं मानलखिन तऽ सखिया सब कहि रहल छथिन, जल्दी करियो ने जलपान अहाँ के डमरू देबै दान। जल्दी करियो ने जलपान अहाँ के डमरू देबै दान। बाबा किए रुसल छी हो, बाबा किए रुसल छी आपन ससुरार में, खीर परोसल थार में। बाबा किए रुसल छी आपन ससुरार में, खीर परोसल थार में। जल्दी करियो ने जलपान अहाँ के बसा देबै दान। जल्दी करियो ने जलपान अहाँ के बसा देबै दान। बाबा किए रुसल छी हो, बाबा किए रुसल छी आपन ससुरार में, खीर परोसल थार में। बाबा किए रुसल छी आपन ससुरार में, खीर परोसल।